जब 700 सेला बाग पर नजर पड़ गए, गाड़ी खोल करके हे हो भैया सेला बाग, भैया बाल काल से हम भैंस चरे लिए जंगल में, सिंह मान ले खोता में लागे दिलिया में एक ढला फेंक लिया। हे हो भैया तीन टा बाप में हम बेटा बेटा छी। लक्ष्मी कुमारी, सरस्वती कुमारी, शंकर बाबू को सुपुत्री 10 रुपया दान करके बाबू को जिंदगी दी हो, मनु को सतबुद्धि दी हो। जय माता, जय गुरु। गाड़ी खड़े करके हे हो भैया हम 3 गो बाप में एकेटा बाबू छी, हम 3 गो माय में एकेटा बेटा छी, केहनो किछु कए देबह हमरा, आ हमरा घड़ी पाबनि छै भैया। एक से एक हकरिया के हमर रामदत्त चाचा दल दल के घड़ी खाय के, भैया हमरा छोड़ दे। बाघ कल के दोस्त या जो खर से दोस्ती जोड़ते तो खेते की जय हो जय हो, तोरा नहीं छोड़ दे। घेर लड़के चारू भाई से घेर जे लड़के तो खेदन बुझ लगे अब तो हमरा मार देबे करके। वही है वही जो राम रुचि नाथा तो करी है तार के बढ़ा दही सखा। बैठले बैठल घोड़ा गाछ मान लगे खेलन बाबा, आ लाठी जे सहदान में हाथ में ललके मार गहन के दोहाई दिलके, रे सेलाबाज रे जा हम दूध पिलिए धना रोटी माय के बत्ती सुआ दूध पिलिए, जे दिन से धना रोटी माय के बत्ती सुआ दूध पिलिए, ललिया भुलिया के बकेना दूध, जे दिन से माय के दूध छोड़लिए आओ ललिया भुलिया के बकेनमा दूध पिलिए, ये my खर्च दिया कल को से तू समान जाला तेरे चैया। सातों सौ सेला बाग एक आगा से घेर लेते, यहो बाई गहिल के दोहाई दिलके, यहो तो बढ़िया रहे, सबसे शेर जो ओहिमे सेला बाग रहे, झपट के नंगड़ी पकड़ल के सेला बाग के आ शेर चोट में बड़े मंडल पर दिलके। सेला बाग के ये होश कहाँ रहने की जेने से देते ने भागबो, एक लाठी में दरसो भाग धार में कूद गए रोता धार। जय हो जय हो। 700 सेला बाग पीछे तो कूद गए, हाँ एक लाठी में 700 सेला बाग करौता पार कर दिलके। से बाबू सब घुरा एक माता जी बड़ी उदार दिल से 10 रुपया दान करके माँ के, माँ के घर में सब बाल बच्चा की जिंदगी दी हो कि सब माँ के सेवा में लगे रहे, भगवान के सेवा में लगे रहे। बोलिए सियावर रामचंद्र की धर्मराज जी। जब सातों सौ सेला बाटे कई चोट में रोता हिला दिल के उगरी सुतिहार रबीरा में ता बरगल के गाछ में छिप के देखे रहे। उगरी सुतिहार कल के हो दोष के दुश्मन एक लाठी में सातों सौ सेला के हिला दिल के रोता धारा। कहे अपना दुनू भाई पर नजर पड़ गए, तो हूँ बाप के केटा बेटा, हम हूँ बाप के केटा बेटा। हल्को थाप जो मारलक ने तो सुतिहारो के वंश निवंश, रविराम तोरो वंश निवंश। भैया हो भागी एक महानानी शंभू बाबू के सुपुत्र प्रिंस राज, जय माता जय भैया। 51 रुपया दान करके प्रिंस राज बाबू, प्रिंस राज के जिंदगी की है बल और बुद्धि विद्या की भंडार भी हो सरस्वती। माँ बाप के सेवा गुरुजन के सेवा में लगे रहे। बोलिए श्यापति रामचंद्र की। रवि राम उगरी सुतिहार घर भाग कर न्याय ले ले। कल माँ, हे माँ, एक महादानी कलेश्वर बाबा महात्मा जी आशीर्वाद में 11 रुपया दान करके पूरी पार्टी की ओर से बाबा के चरण में कोटि कोटि नमन। और ही कल समस्त परिवार में शांति दी हो भगवान। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। मैं कह चल के माँ थोड़ा दही फेंक लेलको, सत क्या दल के माँ खदन कहाँ मरले गे, खदन तो बेच गए थोड़ो वंश नाश और दोसों के वंश निवंश भा जेती। तू तो मन नहीं मरलो, कल के नहीं मरलो, 700 सेला बाग के एके लाठी में रोता हला देलकै। तेहन चोट मारलकै सेला बाग के, होश नहीं रहले, सुरहा जंगल भागते हेल गेलै धारे में। तो भाग भाग गई, कहलकै रह तब बेमनिया गहिल के हम देखा दी। नाच ले चंपावती गहिल ले पहुंचले, जे गहिल गहिल बुझ गेलै खदन मरले नहीं। जो यदि नहीं मरते तो हमरे नरक जाय पड़ते, तो हम सच केने छी। गहिल करके चंपा हम बुझ गेलिए खदन नहीं मरले, खदन मरते। ये हमर जवान छूट गेलै, देवी देवता के बचन है तब झूठ नहीं भेलै। जो जे वचन लिखल हेतै तिनू माय के बाप के हेतै। खदन के प्राण खदन के लाठी में बसै छै, आ खदन आदमी सन बात में मरि जेतै। अनुपम भगवान के धर्म खाता में 10 रुपया दान करके बाबू के जिंदगी जी हो, बाबू के सदबुद्धि जी धन हो। हे गे चंपावती खदन ब्रह्मचर्य छै, खदन के वरदान छै कि अशुद्ध नारी जब ओकरा देह में भिड़ जेतै तऽ तखने प्राण त्याग। एकरा देह में अशुद्ध नारी नहीं भिड़ना चाहिए। अशुद्ध नारी से बहुत दूर रहे छै। नारी कोई भी जाति हो, ये नारी अशुद्ध जेकर शरीर छै से भिड़ जेतै तुरंते मरि जेतै। जे जंगल में बाघिन ढेरी हेतै आ जे बाघिन अशुद्ध हेतै ओकरे भिड़ा दिहे देह में अपने मरि जेतै। आदमी सन बात में मरते तब एते मेहनत। एले चंपावती अपना बेटा के कहलकै हे सुगा अधनिये सन बात में मरि जेतै। कहलकै केना गो माँ? कहलकै अशुद्ध नारी जब ओकरा देह में भिड़ जेतै तखने प्राण त्यागि देतै। कहलकै माँ लुल्ही बाघिन अशुद्धिये छै जंगल में। कहलकै तब एते देरी जो 1 सेकंड में मरि जेतै। खदन गेलै तऽ लुल्ही बाघिन के 3 दिन बच्चा जन्म नहि भेलै, ओहिना कस पानि चलै रहै ओहिना अशुद्धे रहै। कहलकै हे जे लुल्ही तोरा स्वामी के तऽ गाजी खदन मारि के रोता में भसा देलको, चल न दुश्मन के देह में भीड़ दी है।